अहाँ हुनकर पूजा करै छियै तऽ हमर सभक जे अपन सभ्यता आओर संस्कृति जे यऽ मिथिलाके, हमसभ चाहै छी एकरा जीवन्त राखै। चूँकि आइ काल्हिके लोक पश्चिमी सभ्यतामे ढुलल जा रहल अछि, बहिन बेटी सबके सेहो देखै छियै उम्हरे जा रहल अछि, नेना भुटका सबटा जे छै से उम्हरे तरफ झुकाव छै। तऽ हमसभ चाहै छी जेना एखुनका बच्चा ओ ढेकी नहि चिन्हत, उखड़ि नहि चिन्हत, हमर सभक रोटपक्का छलए, ढकना छलए, सरबा छलए, ई सब विलुप्त भेल जा रहल। जेना एखन देखलियै एकटा मॉडलिंग कऽ देलखिन हँ मिथिलाके नाम पर मिथिला हाट, आ ओहिमे गेलहुँ घुमै लए तऽ पहिले छलै 20 टका टिकट, बादमे 40 भेलै, एखन सुनै छियै 100 टका भऽ गेल। ओहिमे छै कि तऽ नाम लिखल छै भनसाघर, आ ओहिमे मिलत अहाँके मड़ुआ रोटी, आ ओहि नाम पर भारी लूट भऽ रहल छै। तऽ सरकारी तंत्र जे काम कऽ रहल छै एखन, गरीबके लोभ दऽ कऽ मिथिलाके नाम पर मिथिलाके चमड़ी बेच रहल छै। तऽ एहि सब पर अंकुश लगे। मिथिला सब दिन आत्मनिर्भर रहलैए, निर्भरके मानि लिअ नारा दै छै। तऽ हमर सबके ई कथन यऽ कि मिथिला पहिलेसँ आत्मनिर्भर छै, ओकरा कनि हमसब जे बीचमे धूल गर्दा माटि लागि गेलै ओकरा कनि साफ सुथरा करी। आओर मिथिला नारी सशक्तिकरण, पहिलेसँ मिथिलाके नारी सशक्त छै, एहि दुआरे कि मिथिलामे सीताजी जन्म लेलखिन तऽ ओ परिचय देलखिन, ओ धनुष उठाके सबल छलखिन तब ओ धनुष उठेलखिन, जिनका तोड़ै लए राजा जनक संकल्प लेलखिन जे ई के वीर हैत हमरा बेटीसँ विवाह के लेल धनुषके तोड़त। तऽ एहिठामका मिथिलाके नारी सब दिनसँ सबल छै। तऽ एहि बातके भजाके जे नेता सब खाइए ओकरा सबके अंकुश लगाओ, एहि बात लए हम कहऽ चाहब जे हमर सभक माटि पानिके मानि लिअ अहाँ सब बेचके आइ मिथिला पेंटिंग विदेशमे बिकाइए, ओ आब सुनै छियै ओकरा आबि गेलैए मशीनेसँ भऽ जाइ छै। ई मशीनवला कारबार बन्द होइ, हाथसँ होइ। हमरा